ले ना खो ना ले ना तोरे पता दिन दुनिया चलै है दोसर कोई नहीं है हमरा। दू गो तीन गो बकरी पोसि लै छी हमरा ओहिसँ सरियाना हमरा 50,000 के चलि अबैया। कैले हम दोसर के मुँह ताकू? कुछो नहीं। अब घर से कुछो नहीं है लेबा के, नहीं कुछो है देबा। ये काकी हाँ ये यहाँ ओइला दू दूटा बकरी हवे, एगो बकरी पोसिया दऽ दू ना। कैला बकरी हमर आँखि में अहाँके कैला गड़ैया? नहीं तऽ कहै छी पोसिया दऽ दू आ बच्चा उच्चा होत तऽ हम दऽ देब। देखू हाँ। दोसर के बकरी नहीं है जे 6 महीना पर बियायल आ साल भरि रहल लट्ठा बहिला जकाँ, से नहीं, बियाते देरी तुरंते भरि जाइ आ पुरहिया बकरी है। हाँ उहे दुआरे तऽ हम लिअ चाहै छी। तऽ लिअ चाहै छी तऽ 3 खुट्टी पर हम देब, ओना नहि अधिया पर नहीं हम लगबै छी पोसिया। मतलब 4 गो तीन होती तऽ नहि 4 गो नहि 3 गो के बच्चा बियाइ है। ये हाँ। हाँ तऽ 3 खुट्टी भेलै, 2 गो बच्चा हम लेबै, एगो बच्चा अहाँके देब। ये तेना तऽ तेना नहि तऽ केना? हाँ ये तऽ ओना केना होतै? तऽ जाउ हम बकरी नहि लगबै छी पोसिया, हमर बकरी है कतऽसँ हम अनने छी से बुझल है ने? कतऽसँ अनने छी? दूरसँ अनने छी, नहि हम देब। हे अहाँ बकरी जेहन मगर कोनो बकरी नहीं केकरो नहीं, ओहि दुआरे हम अहीं लऽ अयली। तऽ लू ने 3 खुट्टी लू ने, हमरा 2 गो है, एगो अहाँ लऽ जाउ एगो हम रखै छी। होतै। तऽ लेब तऽ लऽ लू। कोन लेबै? या इहे उजरे दऽ दू ने। करी की लू ना, करी की मोटायल सोटायल है, पाठी है। इहो है? हाँ। नहीं हमरा उहे नीक लगे है। अच्छा लिया बुढ़िया बकरी लेब तऽ 3 गो का बच्चा होइ है, देखू बुझलियै? तऽ, उ हवा चुपे चापे बैसल आ उ चरै है ताहि दुआरे लऽ लै छी। लू लऽ जा। मगर आ सुनू हे, बियाते देरी खबर करब, हमरा नहीं है ओते फुर्सत जे अहाँके दूरा पर जाय। आ खियाबै बढ़िआँ से, खोलि कऽ नहि रखबै, नहीं तऽ सब जन है कलकतिया वाली के बकरी है, मारकुन के खौतै, अहाँ खियाबै आ गारि पढ़ायत हमरा दूरा पर। मगर बकरी बड़ पातर हब, अहाँ जहन नहीं हब। जाउ ना यहीं सन के मोटा देबै ओकरो। या तो अकेले रहले बुझले, गेलौ ओता गेलौ तो बढ़िआँ से खो पी आ मोटो। गे माय गे कते नीक बकरी है। कतऽ से बकरी लऽ के एलियै? पोसिया लेलियै। केकरा से? कलकतिया वाली से। दिमाग नहि हौ तोरा? कथी? दिमाग कथी चढ़े ला चलि गेल गे? कथी भेल आब अहाँके? तोरा मालूम नहि छौ कलकतिया वाली केहन आदमी है से? केहनो आदमी रहू, हम छोट छोट बात लागी लड़े ला चलि अबै दूरा पर। तऽ हमरा ओकरा से कोन मतलब आब रहि गेल कि बकरी लेली अपन बियैती बकरी तऽ अपन देबी ओकरा। देख मौगी, हाँ। कह जाइ छौ बकरी लेलही, अगर जे कतू भेल टीरी फीसी ने गर्दा उड़ा देबो तोरा। जाओ एला से घर तऽ चलबही नहि सकै है, बकरी कोना लेलही? घर नहि चलबा सकते, घर में छियै ने, केना तो तोरे घर वाला छियौ ने। धो के सब दिना कहीं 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 या। नमकीनी के बकरी उठा के लाबि लेलकै घर में। हाँ चल जो ना जैसा। चुपचाप रह तऽ चपलिया देबो हम। गे यनिसा, यनसा। कते छी गे बुढ़िया? गे कतौ तो मरैत रहै छै गाय। आँय देखै तोरा एतका के बेटी जाटी कूद कूद काम करै है। ले ओ तऽ बारी से खुहरी से बिचकला के जरना यार। भीजल है पानि। भीजल है धाना तऽ लीबो। आय my. हाँ। ये तोरा बेके ने बकरी देखलू हा? हाँ एगो बकरी के पोसिया लगा दे। केकरा देलिए? मनसा के। अपना नहीं समरी हो? समरा के बात कथी हेरा? पोसिया मारो नी के बकरी पठरू थुथुर जाइत होइए। हाँ। कनिका मुँह ठीक खुललो के दोसर के कतौ विदेश कऽ दी। हाँ। तऽ ओ पोसतै जे आ बियतै तऽ अपना सबके फाट देतै ने। तऽ फाड़ दी, हो गेला रख लियो, कतऽ दी? रे बड़े तोरा मान गुमान तोरा मान टेढ़ गुमान। भऽ गेलौ रा। काम धंधा आँय? कोनो अरे बकरी नहीं चलत। हाँ तोहर बाप के जान छियौ रा। आँय काम धंधा कहने हम ही करै छियौ, तो बैठ कऽ गिरबे आ हम काम करू। तोरा एहना जवान बेटा के देखिगा विदेश जाय है, दिल्ली बम्बई जाय है, कमा कमा लबै। तऽ 20 साल तब ने जेबै हम। हाँ 20 में तो लटकल रह, घर पर की काम काज होइए? नहीं अपना मन चल, चल हवा जाइ कहीं छियै। के। आ बकरी दऽ देलियै तऽ कैला दऽ देलियै, कैला हमरा भारी लागल हम दऽ देलियै। ले गलती भऽ गेलौ। हाँ चुपे चापे रह, तो नहीं बेसी बाज। तोरा एते टका धिया तो पुता बाज घर देबी चलबै। तब ने बाजबै हम। कथी बाज दिअ? कथी बाज दिअ? बापे जकाँ सिखले है, बाजि लेबा चुप भऽ जा बौका। तू ही रह घर में। जो निकाल चरबा कहीं के बौक बता भऽ गेल, सेम बाप के लक्षण एकरा धऽ लेलकै यऽ। गे माँ गे, हम एकरा कहलियै 3 टा बच्चा होतै, 2 टा बच्चा होतै। ए कते नीक लगै है ये गुज गुज करे हमर मुन्नी। आइये हाँ। बकरी बियाइल है? हाँ बकरी बियाइल है, 3 दिन भऽ गेलै बियाइल। आइये तऽ यहाँ हमरा माय के केना नहीं कहलियै? कहलियै जेबी आब कह। जाइ छी हम कहे ना माय के। गे माय गे। देखलियै? पता तऽ चलि गेलै। हाँ तऽ पता चलि गेल तऽ कथी कऽ लेबै? हाँ तऽ आब पता चलि गेल, देखियौ आब कलकतिया वाली केना करै है। तू जाके पहले से कह दी तोरा कथी होत गे। 2 दिन भगले बकरी बियाला, आब ओकर बेटी देख के गेलौ ने, देखियो ओकर मतार की करे है। हमरा ओते फुर्सत नहीं है, सब ओकरा जे सब कुछ अगती है कहला कथी कह लेते की अगतिए जाए ने पी कहे। दूध पी लू। केहन आदमी उ हो गए है गाय, ओकरा बना के कहने रहिए जे बिया तो हमरा कहिया। आ 3 दिन भ गेला केना तोरा कहलियो। वो बेईमानमी एक सन के है, वो बेईमानमी के दिमाग में कथी कोन कीड़ा कटे है कोन नहीं। वो भैया कथी के होय जे बकरी हम पचा ले, मुँहे से लगी। चल ना यार देखबै छियै, 3 दिना तक हमरा खबर नहीं, हमर बकरी भी आयल, कई गो बच्चा भेलै नहीं भेलै कुछो नहीं हमरा कहलक। जाइ छियै न गदगदैया के गारि पढ़बै, हम छोड़ऽ वाला नहीं छी। कोन ढंग के चौतरी छी अहाँ यार, बकरी भी आयल एको बात यहाँ कह गेलियै या नहीं? हम कहली कहाँ जइबै तऽ कह जइबै, लेबा काल में बाप दैया कऽ कऽ लेलियै, बजलियै नहीं। कई गो बच्चा भेलै या? एकेटा बच्चा भेल। केना एक गो होतै या? ए केना एक गो भेलै? केना एक गो भेल होतै? नहीं एकेटा भेबे कइल ग, अहाँ कहली 3 टा होय है। घरबैया कतऽ गेल है? के घरबैया कतऽ है? ना वो तो कोन रो ए कोन रो वन रो नहीं, हमर बकरी एगो देबे वाला नहीं। ओकर मतार के 3 3 4 4 गो होय है, आ ओकरा कहाने एक गो भेलै या? जहिया हम ओकरा बकरी के आनलियै घरे त या त चल खिलखिल पातर। हां खिलखिल पातर छल त अहाँ अपन मांस काट के दऽ देलियै या? हां ओ त चरैलियै, मेहनत कलियै त नहीं मोटाइ। मेहनत के बाद अहाँ के पहिले रह कने पुरहिया बकरी के बच्चा ओना नहीं दिए, ओइ दुआरे एक गो बच्चा भेल। दोसर दोसर बच्चा ला गदिया के 3 गो 4 गो हमरा बकरी के एकरा खूटा पैबते तरी हमरा एगो पर झाड़ि देलकै। हां ये एक गो बच्चा भेल त हम कतऽ से के? हां कतऽ से भेल? के कहला कहाँ के बकरी के लऽ के राखल है ना चोरा के बियाह काल में हमरा कह जे कि ना? त ओइ में हमर कोन गलती एगो भेलैया? एगो नहीं भेलैया, यहाँ जल्दी से लाओ ओकरा 3 4 गो बच्चा। 3 4 गो बच्चा हम कतऽ से आनब? घरबैया कतऽ है? घरबैया के बजा कला के माय गे छोरा वाला नहीं छी, बजा दै छी नहीं बजा। ये पेपी कतऽ गेली? पीपी आ पपही करैया कथी भेल? आ ये देखियो त बकरी के कोन दशा क क धऽ देलकै। पुरहिया बकरी के बच्चा लेने रहै आ एगो बच्चा कहाँ नहि भेलैया एकरा? त एक गो बच्चा त भेबे केलै। केना भेलै? आय एकरे जो तुरिया है हमरा खूटा पर से 3 गो का बिया है, एक गो कैला बिया? तब हमरा की मालूम, हम बकरी से पुछलियै तू क्या गो बच्चा देबियै? नहीं अपना घर वाली के कहू, हमरा से पूर्वा से के कहलथिन खुट्टी पर देने रहिए 2 गो बच्चा हमर फटकी बे। हां त 3 खुट्टी पर देने छलियै त एक क्यों भेलै त हम कतऽ से आब अहाँ के? आर बेटी तो पहले तक कहने छलियो यहाँ आदमी से नहीं ले बकरी, तो या तू जबरदस्ती जाके लग ले। हां हम ही अब खराब छी, अहाँ के घर वाली बर सतवर। ए चुप, गांव के एक मिनट में बेच के खा जेबे। हां त गांव के बेचबे, अहाँ के त नहीं बेचब, अहाँ के त हम हमारे यार बच्चा कहाँ है? तब हम कीन के लाइब के दुआ गए या गए। ये बच्चा कतऽ से आयल? नहीं दोसर कोई के बच्चा है, ये दोसर कोई के बच्चा है। देखी देखला ही आगे एगो बच्चा की भेल? एगो बच्चा की भेल? ये हम केना एगो बच्चा चोरी करे छै, चोरनी कतऽ से बच्चा? देखियो त बच्चा ई कतऽ से आयल? तो बकरी रे बजर खसुआ तू नहीं बुझै छी, 2टा बकरी के बच्चा भेल छलै ना, हम एगो बकरी के बच्चा चोरा के धऽ देने छलै, एके गो छलै निकाल चोरा के कैला चोरा के रखलियै? बेसी ने हमरा लग नौटंकी करू, बकरी लऽ कऽ हम जाइ छी, कोनो फाँट ताँट नहि। चल जाओ। केना बकरी लऽ कऽ केना केना नहि जेतै? हे जाउ बकरी के बच्चा धरू ना आयल। केना बकरी के बच्चा दऽ दू? अहाँ के बच्चा जे दऽ दू? अब दू गो भेलै ना? 2 गो नहीं भेलै, 3 गो छलै, एगो अपन फाट लेने चल। ये कतऽ जाइ छियै? कथी कथी कर घर वाला सब फरछा चोरनिया कहीं के चोरनिया के देखियो त जाओ ना गेलै, बकरियो लऽ गेलियै। केन गेल? हो बाहु ए तू ओकरा से बदलिए आ हमरा झूठ बदलिए त आज बचवा जेबो। कन केन गेल से मन होते गई हां त हम केन गेलियै से? गांव में तू नहीं रहै छी? हां नहीं रहै छी? कतऽ रहै छी? जब तक पता वो आदमी वहन है तो कहने चलो 1000 बजे मना के नहीं ले त नहीं ले। चल जाइ छी चल। बज्जर खसौ कलकतिया वाला के हम छोड़ा वाला नहीं छियै। करही ने हमर बकरी के बच्चा लग भले लगे।